जे छै से गाँवमे खोलने छथिन, जाहिमे जाहिमे दै ओ एहि बातसँ साबित करै छथिन जे एहिमे महिलाके जे छै से सुरक्षाके लेल ई आश्रम जे छै से खोलल गेलै हँ। ओकर उत्थानके लेल जे छै से ई आश्रम हम खोललहुँ। एहि आश्रममे जे छै से अहाँके बिजली देवी, बिजली देवीके जे छै से ओ राखने छथिन जे छै से ओकर संरक्षण करै लए, देखरेख करै लए, जे ताकि लोक ई बातसँ नहि जे छै से अनुभव करै जे महिलाश्रममे जे छै से केओ पुरुष जे छै से ओकर देखरेख कए रहलै हँ। तऽ एकटा बिजली देवी जे छै, जे हुनकर जे छै से लगुआ भगुआ कहियौ या हुनका सङ्गे भ्रष्ट आचरणमे जे छै से लिप्त छथिन ओहि नेताजी सङ्गे, ओकरा ओ राखने छथिन ओ अथीके संरक्षण करै, महिलाश्रमके देखभाल करै। पूरा दिन जे छै से हुनकर गतिविधि ई देखाबैवला रहै छै, हाथीके दाँत जकाँ जे छै। हम जे छै से ई संरक्षण महिला उत्थानके लेल खोलने छी ई संस्था। आओर रातिके जे छै से हुनकर जे छै से आचरण ओहि महिलाश्रम आओर बिजली देवीके सङ्ग जे छै से ओकर खराब जे छै से आचरण रहै छनि नेताजीके। तऽ आब एकर जे छै से दृश्य अथी केलखिन हँ, तऽ हुनकर एकटा जे छै से गतिविधि हुन राजनीतिक यानि भ्रष्ट आचरणके एगो गतिविधि खराब नहि छै। ओहिके बाद जे छै से ओ एकटा आओर धन्धा करै छथिन जे बेरोजगार सबके ई कहै छथिन जे हम जे छै से एतेक नमहर नेता छी जे एतऽसँ जे छै से हम जहन जाइ छी तऽ मुख्यमंत्री सङ्गे जे छै से हम भोजन करै छी, ओकर सचिवालयमे जे छै से हमरा बहुत बेसी पैठ यऽ, तैँ अहाँ सबके जे छै से नौकरी चाकरी हम दिया सकै छी। आओर जखन नौकरीके लेल जे छै से युवक, एकटा स्नातक युवक जे छै से हुनका ओहिठाम जाइ छथिन, तखन ओकरा जे छै से ई कहै छथिन जे नौकरी कोनो ओहिना होइ छै? नौकरीमे जे छै से आइकाल्हि पैसा लगै छै। कतेक बी ए पास जे छै से अल्हुआ सोहै छै, कतेक बी ए पास गाँव घरमे जे छै से अल्हुआ सोहि रहलै हँ, बौआ रहलै हँ। नौकरी ओना नहि होइ छै। हम तऽ डायरेक्ट मुख्यमन्त्रीसँ जे छै से ओ ओहिठाम भोजन जे छै से करै छी। अहाँ जे छै से पैसाके व्यवस्था करू, हम अहाँके जे छै से नौकरी तुरन्त दिआएब। ओ बेचारा बेरोजगार जे छै, जे स्नातक छै, ओ लड़का जे छै से कतहुसँ जे अपन व्यवस्था कर्जा ईसब लऽ कऽ जे छै से हुनका जे छै से दै छथिन पैसा, आओर ओ जे छै से ओहि पैसाके फेर अपना घरमे जे छै से लए जाइ छथिन। आओर ओकरा जे छै से जखन जखन जाइ छथिन तखन तखन जे छै से आइ तोरा ई, काल्हि ओ, परसू ओ, एना जे छै से ओकरा बौआबै छथिन। ओ बेरोजगार जे छै से अन्त तक ओ जे छै से एकदम तङ्ग आबि जाइ छै नेताजीसँ। चूँकि हिनका जे छै से केवल देखबैवला जे छै से बात रहै छनि, कतहु कोनो नौकरीके जोगाड़के हिनका पास जे छै से किछु नहि रहै छनि। तऽ एहि तरहे जे छै से बिजली देवीके जे छै एकटा रोहिणी, रोहिणी जे छै से सेहो बेरोजगार जे छै से लड़की छै। ओ बेरोजगार लड़की जे छै से तकरो ओ महिलाश्रममे जे छै से आबै छै इएह रोजगारेके तलाशमे। ओकरा महिलाश्रममे राखै छै आओर बिजली देवीके संरक्षणमे जे हुनकर जे छै से मने संरक्षिता छियनि। आ एहिमे देने छथिन पतित प्रगल्भा। पतित प्रगल्भाके मतलब होइ छै जे हुनकर आचरण जे छै से भ्रष्ट छै। ओ जे छै से ओहि रोहिणीके अहाँके जे छै से पहिले तऽ नेताजी हुनका जे छै से शोषण करै छथिन, आओर ओकर बाद जे छै से एकर बाद अगर ओ अपन बात राखै छै जे हम जे छै से बेरोजगार छलहुँ या महिलाश्रममे हम एलहुँ अपना संरक्षणके लेल या अपन उत्थानके लेल, तऽ ओ जे छै बिजली आओर नेताजी ई दुनू गोटा मिलिकऽ एगो जे छै से सेठ छगनमल जे वृद्ध रहै छै लेकिन पैसावला छै, ओ ओकरा हाथे चाहै छथिन बेच दै रोहिणीके। तऽ ई जे छै से आचरण जखन जे छै से हुनकर ई सभटा जे छै से गतिविधि, ई सभ गतिविधि जे छै से हुनकर सुमित्रा, सुमित्रा नामके जे छै से हुनकर लड़की छथिन, ई गतिविधि हुनकर सभटा जे देखै छथिन तऽ अपना पिताके एहि बातसँ ओ मना करै छथिन। तऽ पिता कहै छथिन जे हम जे ई सभटा जे छै से अरजै छियै से ककरा लेल अरजै छियै? अहीँ लेल अरजै छियै। अहाँके विवाह नीक घरमे हैत, अहाँके जे छै से सभटा चीज हैत, अहाँ एके गो हमर पुत्री छी, अहाँ किया जे छै से एहि बातसँ हमरा विरोध करै छी? ओही बीचमे जे छै से एकटा पात्र जे छै से डकैत सेहो आबै छै, जकर नाम छी हरिया। ओ हरिया डकैत जे छै से चोरी, डकैती, व्यभिचारी ईसभ गाँवमे करै छै आओर ओहिमे से जे छै से टैक्स, पॉकेटमारी, ईसभ जे टैक्स होइ छै तऽ ओ रातिके नेताजीके आबिकऽ पहुँचाबै छै। तऽ एक दिन जे छै से हरिया 1 लाख जे छै से टाका कोनो अथीमे, मर्डरमे या अथीमे जे छै से फँसि गेलै। तऽ ओ जे छै से पैसा लए कऽ जान बचबैके लेल नेताजीके जे छै से फेर एलै जे हमरा जे छै से जान बचाउ, अहाँके तऽ बारम्बार हम जे छै से कमीशन दैते छी, चोरी चमारी कए कऽ जे आनै छी, तऽ आ एहिमे जे छै से हम बहुत फँसि गेलहुँ हँ, आब हमरा जे छै से जान बचाउ। इहो जे स्थिति जे छै से हुनकर जे पुत्री छथिन सुमित्रा, ओ जे छै से एहि बातसँ देखै छथिन जे हमर जे पिता ओ कतहु डकैती कए कऽ, कतहु व्यभिचारीके पैसा, कतहु महिलाके नामपर जे छै से संरक्षणके पैसा, ई सभटा जे छै से शोषण आओर अथी करै छै। तऽ ओ आ जे छै आ एम्हर जे छै कमीशनके लेल बिजली देवीके सङ्गे जे छै से हुनका सेहो झंझट होइ छनि। जे हुनकर जे छै से आप्त छनि, ओकरो सङ्गे जे छै से झंझट होइ छनि, कारण ओकरो ओ कमे पैसा दै छथिन। तऽ ओहो देखै छै जे हम सभटा जे छै से व्यभिचारक काज जे छै से सभटा हम करै छी आ संरक्षण जे छै से हमरासँ दियाबै छथि आ हमरा पैसा कम दै छथि, अपने पैसा बेसी राखै छथि। तऽ तहू लए जे छै से झंझट होइ छनि। वएह हरिया बेरमे हरिया जखन रुपैआ दै लए एलनि हँ तऽ जे छै से ओहूमे जे छै से झंझट बिजली देवी आओर हिनका बीचमे जे छै से होइ छनि। अन्तमे जखन ई बात जे छै से सुमित्रा देख लै छथिन, हुनकर पुत्री, तऽ हुनका अपन जे छै से एकटा अथी जागै छनि, एकटा युवकके जे होइके चाही ओकरा आत्मसम्मान, एकटा युवतीके जे आत्मसम्मान होइके चाही जे हम आत्मसम्मानसँ जीवी। हमर जे पिता जे छै से नेतागिरी एहि तरहक जे छै से करै छथि, तऽ हम जे छै से पिता छथि ताहिसँ की, हम जे छै से हिनका मना करै छियनि, ओहिसँ ई नहि मानला, तऽ आब हिनका जे छै। तऽ अन्ततः ओ जे छै से रोहिणीसँ सम्पर्कमे रहै छै, जे रोहिणीके ओ बेचै लए चाहै छथिन छगनमलके हाथमे। रोहिणी जे छै से ओकरा सब बात सिखा दै छथिन, सुमित्रा हुनकर बेटी, आर ओ जे छै से स्वाङ्ग रचै छथिन। आओर एम्हर जे छै से सुमित्रा पुलिसके जे छै से बजा लै छथिन आओर रङ्गे हाथ जे छै से अपन पिताके जे छै से पकड़बा दै छथिन। आओर ओहिठाम जे छै से नेताजी कतऽ गेला? जेलमे जे छै से चलि गेला। आओर अपन स्वाभिमानके जे छै से युवती जे छै से रक्षा करै छथिन। आओर एहि तरहे प्रबोध नारायण सिंह जे एकाङ्की रचना केलखिन हेँ, ओ जे छै से एकटा भ्रष्ट आचरण जे एखुनका राजनीतिमे, एखुनका समाजमे जे छै से आबि गेलै हेँ, ओ जे छै से केहन तऽ हाथीके दाँत एहन जे देखबैवला किछु आओर खाइवला किछु, ताहिपर जे छै से पूरा पट्टा छेप केलखिन हेँ। आओर युवकके, आबऽवला जे नया पीढ़ी छै आओर युवतीके एहि बातसँ आह्वान केलखिन हेँ जे कतहु भी, चाहे ओ अहाँके जे छै से आप्तसँ आप्त ने किए हुए, अपन लोकसँ जे छै से नजदीकी किए नहि हुए, यदि ओ समाजमे जे छै से व्यभिचार करै छै, यदि समाजमे ओ जे छै से गलत काज करै छै, तऽ ओकरा अहाँ जे छै से विरोध करियौ। एहिसँ इएह उद्देश्य जे छै प्रबोध नारायण सिंह जे छै से देलखिन हेँ। आओर ई बहुत सुन्दर रचना जे छै से केलखिन हेँ। एकरा जे छै से अहाँसभ पढ़ब आओर एहि एकाङ्कीके भऽ सकै छै तऽ जँ इसकुल सबमे एकर जे छै से नाटको रूपमे जे छै से बनै छै साहित्यमे। तऽ एहि तरहे हिनकर जे छै से ई चैप्टर छनि हाथीके दाँत।